जय मसीह सम्पूर्ण गोटे में आइ हम फेरसँ अहाँ सबके बीचमे बाइबलसँ एकटा कथा लऽ कऽ उपस्थित भेल छी आ हम आशा करै छी कि अहाँ सबके ई कथा नीक लागत। तऽ आउ चली आइके कथा शुरू करै छी। जखन एसाव आ याकूब दुनू गोटे जवान भेल आ दुनू गोटे अपन अपन हिसाबसँ जीबय लागल। याकूबके घरेमे रहऽके पसन्द छल, मुदा एसावके जनावरक शिकार करैला पसन्द छल। रेबिका जे हुनका दुनू गोटेके माय छथिन, याकूबके ज्यादा पसन्द करै छल। तहिना इसहाक जे हुनका दुनू गोटेके बाबू छल, एसावके ज्यादा पसन्द करै छलाह। एक दिनके बात छै, एसाव शिकार कऽ कऽ घर लौटल तऽ ओकरा बहुत भूख लागल छल। तखने याकूब घरमे किछु पकौने छल। तखने एसाव याकूबसँ कहै छै, याकूब, तोँ जे खाना पकौने छेँ ताहिमेसँ हमरो किछु खाइ ला दे। तऽ याकूब जवाब देलक, पहिने हमरासँ ई प्रतिज्ञा कर जे जेठ भेलाक कारण जते अधिकार तोरा मिलैवला छौ ओ सब हमरा मिलतै। तोँ अपन सभटा अधिकार हमरा देबह। एसावके बहुत भूख लगलाके कारण अपन जेठ अधिकार छोटकाके दऽ देलकै। तब याकूब अपन खानामेसँ किछु खाना एसावके दऽ देलक। किछु दिन बाद इसहाक बहुते बूढ़ भेलाक कारण हुनकर मृत्यु नजदीक आबऽ लागल छल। इसहाक मरऽ सँ पहिने अपन जेठका बेटा एसावके आशीष दिअ चाहै छल। ई बात रेबिकाके मालूम भेल। इसहाक किछु करता एहिसँ पहिने रेबिका अपन छोटका बेटा याकूबके सब बात कहि कऽ इसहाकसँ छल करऽ ला कहलक। रेबिका चाहै छल कि एसाव नै लेकिन याकूब आशीष पाबि लै, किएक तऽ इसहाक एक्केटा बेटाके आशीष दिअ वला छल। रेबिका याकूबसँ कहलक कि नीक खाना पकाउ आ एसाव वला कपड़ा पहिन कऽ अपन बाबू लग जाउ। तब तोहर बाबू तोरा आशीष देतौ। तब याकूब रेबिकाके कहल अनुसार कैलक, नीक खसीके मासु बना कऽ अपन बाबू इसहाकके नजदीक लऽ कऽ जाउ आ खुआउ। एसाव जिका कपड़ा पहिन कऽ एसाव जिका बनि कऽ आशीष लेबऽ जाउ। जहिना याकूबके रेबिका कहलखिन ओहिना कैलन। इसहाक बहुत वृद्ध भेलाक कारण नीकसँ देखऽ नहि सकै छल। याकूब एसावके कपड़ा पहिन कऽ आ बकरीके खाल अपन हाथमे आ गर्दनमे लपेट लेलक, किएक तऽ एसावके भरि देह केसे केस यानि कि रौंए रौं छल। याकूब इसहाकके लगमे आबि कऽ कहलक, हम एसाव छी। हम एहि लेल अयली कि जे अहाँ हमरा आशीष दिअ। तब इसहाक ओकर देहके छूलक आ सूँघलक तऽ एसाव जिका लागल रोइयाँ आ बकरीके गन्धसँ एसाव जिका लागल। तब इसहाक याकूबके एसाव समझि कऽ ओकरा सब आशीर्वाद दऽ देलक। आशीष सब इहे छल कि परमेश्वर तोरा आकाशके शीतसँ आ पृथ्वीके प्रचुरतामे अन्न दै, जाइत जाइतके लोकसब तोहर सेवक होतौ, मनुष्यसब तोरा गोर लगतौ, तोहर भाइ भैयारी उपर तोहर प्रभुत्व रहतौ आ तोहर मायक बेटासब तोरा गोर लगतौ। तोरा सराप दियवलासब श्रापित होतै आ तोरा आशीर्वाद दियवलासब आशीष पौतै। ई सब भेलाक कारण एसाव याकूबसँ खिसिया गेल, यानि कि ईर्ष्या करय लागल, किएक तऽ ओकर जेठक अधिकार संगे आशीष सेहो चोरा लेने रहै। अतः एसाव अपन बाबूके मरलाक बाद याकूबके मारि देबक लेल योजना बनौलनि। एसावके योजना हुनक माय रेबिकाके सब मालूम भऽ गेल तऽ ओ याकूबके अपन कुटुम्बके साथ रहऽके लेल भेज देलकै। याकूब बहुत बरिस तकली रेबिकाके कुटुम्ब या नाता गोताके साथ रहल। ओहि समयमे याकूबके विवाह भेल आ हुनका 12टा बेटा आ एकटा बेटी भेल। परमेश्वर याकूबके बहुत आशीष देलखिन आ धनिक बना देलनि। 20 बरिस धरि कनानके अपन घरसँ दूर रहलाक बादो याकूब अपन परिवार, अपन सेवक सब आ अपन जनावर सभक पूरा हुजक संग ओतयसँ घुरि कऽ अपन देश आयल। याकूब के जीव में अखनियो डर पैसले छल, कियाक तऽ ओ सोचै छल कि जे एसाव एखनियो धरि हमरा मारऽ के लेल सोचिते होतै। एहि लेल याकूब उपहार स्वरूप जनावर के हूज के एसाव लग पठौलक। जे सेवक ओहि हूज के लऽ कऽ गेल रहै ओ कहलक, अपने के दास याकूब ई जनावर सब अपने के दैत अछि आ ओ जल्दिये आबऽ बला अछि। मुदा एसाव आब याकूब के बेजाय नहि करऽ चाहैत छल, बल्कि ओ एक बेर फेर सँ याकूब के देख कऽ बहुत प्रसन्न भेल या खुश भेल। एहि के बाद याकूब कनान देश में शान्तिपूर्वक रहऽ लागल। कनि दिन बाद इसहाक मरि गेल आ ओ याकूब आ एसाव ओकरा गाड़ि देलक। बाचा के प्रतिज्ञा सब जे परमेश्वर अब्राहम सँ कयने छलखिन से आब इसहाक सँ याकूब पर आबि गेल छल। उत्पत्ति 25 अध्याय के 27 सँ 35 अध्याय के 29 सँ लेल गेल एकटा कथा। मित्र सब, आइ के ई कथा अहाँ सबके केहन लागल? अगर नीक लागल होय तऽ अहाँ सब अपन प्रतिक्रिया हमरा सबके कमेंट आ मैसेज के मार्फत कऽ सकै छी। अगर कोनो सवाल जवाब है तऽ सेहो अहाँ सब पूछि सकै छी। अहाँ सबके उत्तर दिअ के हम प्रयास करब। फिर सँ मिलै छी पवित्र बाइबल के एकटा दोसर कथा के लऽ कऽ। तब तक के लागी सम्पूर्ण गोटे में जय मसीह, नमस्कार।